जींस पैंट आ टी शर्ट पहिरने रहे, देह में एकदम टाइट। सास कहलकै जे मेहमान कम से कम एगो कम्बल ओढ़ लो, चद्दरो कम से कम लो। तू कहे हम दिल्ली में रहता है, वहां पर में ठंडा नहीं लगता है, हम ऐसे ही रहेगा। वो बेचारा खटिया पर में सुतले, भोर में टाँट भ गेलै। सास कहै छलै जाहो आ भागल, भरि राति कहलियै चद्दर ओढ़ि ले ले तऽ तू देखेलक फैशन, तऽ लो अब जार तोरा बाबू ई जार छै, ई ऑन फैशन नहीं हेबाक चाही। फैशन के एकटा सीमित दौर छै। की अहाँ तऽ ठीक छी, अहाँ तऽ एकदम देने छियै। हाँ अंग्रेज वाला ड्रेस, हो हो अंग्रेज हिंदुस्तान से चलि गेलै लेकिन किछु चीज ओकर छूटि गेलै, कोट छूटलै। एकटा ई तऽ टाई नहीं लगेने छै। एकटा काका गेल रहथिन अहाँके अपना बेटा लग में अमेरिका घूमै लेल, तऽ एक दिन अहिना बाजार निकलि गेलखिन, ओ रेड लाइट क्रॉस करैत रहथिन, तखने हुनकर धोती के ढेका खुजि गेलै। तऽ ढेका जे खुजलनि तऽ एकटा अंग्रेजनी हुनका आबि कऽ ढेका पकड़ि कऽ कहलखिन hi old man what is this. बाबा कहलखिन कि जे this is my. ओ अंग्रेजनी पूछऽ लगलनि जे what is दिस। बाबा कहलखिन तामस उठि गेलनि बाबा के। बाबा कहलखिन हमर ढेका है ढेका। ओ अंग्रेजनी की बुझऽ गेलै जे ढेका ककरा कहै छै, पोचा ककरा कहै छै। बाबा के गमछा पकड़ि कऽ कहै छनि what is दिस। बाबा कहलखिन गमछा है गमछा। तकरा बाबा के कुर्ता पकड़ि कऽ कहलखिन what is दिस। बाबा कहलखिन ये मेरा कुर्ता है। तैयो अंग्रेजनी जिद ठनने बाबा के बेर बेर नांगेर पकड़ि लेलनि, ओ जे ढेका खुजल रहनि ओ नांगेर पकड़ि कऽ पुछन what is दिस। बाबा के उठलनि तामस। बाबा ओकरा गर्दन में रहै टाई, ओ टाई पकड़ के 4 बेर झुललखिन, कहलखिन है गोरकी मोगी what is दिस। तो अंग्रेजनी कहै छै this is my neck tie. बाबा घुमि कऽ कहलखिन this is my back tie. तो हो तो ई मिथिला छै सरकार, मिथिला में नेक टाई। ओना कोट पैंट पहिरने छथिन। एक आदमी अहाँके बताह भऽ गेलै, भांग खेलकै ततेक जो बताह भऽ गेलै, तो एतबे कहै बाजार जाऊंगा, रबर लाऊंगा, गुलेल बनाऊंगा, साले को मारूंगा। लोक बुझबे नहीं करै की कहि रहलै। माय के भेलै जकरा कोई डाइन जोगिन कुछ नजर गुजर लगा देलकै, ओकरा लऽ गेलै पहिने डॉक्टर लगमे, डॉक्टर रेफर कऽ देलकै रांची। रांची गेलै, ओतऽ इलाज के दरमियान डॉक्टर पूछे कैसा हाल है तुम्हारा। तू कहे बाजार जाऊंगा, रबर लाऊंगा, गुलेल बनाऊंगा, साले को मारूंगा। ओ डॉक्टरो कंफ्यूज, कोन तरहक पागल भऽ गेलै, एतबे बजै छै खाली। ओहो डॉक्टर रेफर कऽ देलकै ओकरा विदेश। ओ चलि गेलै अमेरिका। अमेरिका में ओकर इलाज शुरू भेलै। 5-7 दिन जे इलाज चललै तो ओ एक दिन राति में अधरतिया में कहलकै मैं शादी करूंगा। नर्स जे रहे दौड़ल गेलै डॉक्टर के कहै लेल हुजूर उ जे डॉक्टर ओतऽ से पेशेंट आयल या इंडिया से उ आब ठीक भऽ रहलै। कहलकै की कहै छै? कहलकै उ आब कहै छै मैं शादी करूंगा। कहलकै वाह, अब कम से कम वो बात बोलना तो छोड़ दिया, बाजार जाऊंगा, रबर लाऊंगा, गुलेल बनाऊंगा, साले को मारूंगा। कहलकै अच्छा ठीक है, अब धीरे धीरे ठीक हो जाएगा। ओकरा डॉक्टर गेलै, पूछलकै क्या बेटा क्या हाल है? कहलकै डॉक्टर साहब मैं शादी करूंगा। डॉक्टर कहलकै तथास्तु शादी होगी। कहलकै मेरे शादी में सारे अंग्रेज आने चाहिए। कल को वो भी आएगा, कोई दिक्कत नहीं है। कल के मेरे शादी में सारे कोट पैंट में आना चाहिए। कल के क्या बात है बेटा? डॉक्टर को हो ये आप ठीक भ रहले है। डॉक्टर के हो हमर दवाई एकरा सूट कर रहले। कल के क्या बात है बेटा? आएगा अंग्रेज आएगा, कोट पैंट में आएगा। कल के कि जो सभी कोट पैंट में टाई लगा के आए। कल के आएगा टाई लगा के आएगा। तकरा बाद कल के उसके बाद कल के कि डॉक्टर साहब सबसे पहले उसका कोट उतारूंगा। कल के कोई बात नहीं उतार लेना। कल के उसके बाद उसका पैंट उतारूंगा। कल के कोई बात नहीं बेटा वो भी उतार लेना। डॉक्टर को हो जाए ठीक भ रहली है। कल के उसके बाद कल के उसके बाद उसका शर्ट उतारूंगा। कल के उतार लेना। कल के उसके बाद उसका बनियान उतारूंगा। कल के कोई बात नहीं वो भी उतार लेना बेटा। कल के उसके बाद उसका अंडरवियर उतारूंगा, उसमें से रबर निकालूंगा, गुलेल बनाऊंगा, साले को मारूंगा। डॉक्टर कहलकै ई नहीं ठीक भेलो रे भाई, तू वएह गप कहै छौ, एक बेर जोर से थपड़ी बजा दियौ सब गोटे मिल कऽ। तो भाई कोनो कोनो आदमी जो होइ छै से जिद्द ठानि दै छै, एहन भऽ जायत जिद्दी जो वएह गप कहत। ओना ससुरारि जे लोक अबै छै भाई, आइ विवाहक कार्यक्रम छै, बर जे बियाह करबै छै तो कलेक्टर के पावर में रहै छै। दोसर बेर जे सासुर जाइ छै, हमर सुभाष भाई कतऽ गेल? दोसर बेर ससुरारि क्या बेर गेलियै सासुर? हे हुनका छोड़ू ने, अहाँ से गप करै छी। दोसर बेर जे ससुरारि लोक जाइ छै, म्यूजिशियन का बजे। दोसर बेर सासुर जे जाइ छै बर तो ओ किरानी के पावर में भ जाइ छै, तेसर बेर जे जाइ छै तो चपरासी के पावर में भ जाइ छै, आ चारिम बेर जे गेल त सास पुछलक पाहुन हटिया दिस जाइ छथिन तो झोरा ल लो न 5 किलो आलू ओम्हरे से लेने अबिहथिन। यह हाल छै सरकार। हमर जब पहिल बेर सासुर गेलियै तो पंसैया गोर लगाई भेटलै। हमर खुदी भाई कुछ कहि रहल छै। के छथिन दिलीप पंडित जी यो? अच्छा जे गमछा रखने छै हिनका की करबै भाई। हमर जो बियाह भेलै तो सरकार पहिला बेर सासुर गेलियै तो सास पंसैया देलकै, दोसर बेर गेलियै तो 200, तेसर बेर गेलियै तो नमरी, आ चारम बेर जे बूढ़ी के गोर लागल झुकलियै तो देखलियै जनौ सुपारी संगे 20 टकिया। कहलियै हो बाबू 20 रुपया में तो रजनियोगंधा तुलसी नहीं होइ छै, लऽ कऽ हम करब की? हम गोर लागि के ठाढ़ भेलियै, बूढ़ी कहथिन ई लऽ लऽ, हम कहलियै नहि नहि रहै देथुन, ए आशीर्वादी छै लऽ लऽ, हम कहलियै नहि रहै देथुन। एतबे में हमर सर निकलि गेलै, कहै छै लऽ लिअ ले जीजाजी, अहीं कोन रसगुल्ला लऽ के आयल रहियै, अहूँ तऽ एक दर्जन केरे लऽ के आयल रहियै। तऽ बाबू ससुरारि जेहने लऽ कऽ जेबै तेहने सम्मान भेटत। हम अपन गप कहै छी, हमर दुरागमन होइत रहै, कनिया कनैत रहै, हमर सार जाकऽ हमरा ससुर के कहलकै बाबू दीदी कनै छै, जीजाजी कनबे नहि करै छै, बाबू दीदी कनै छै, जीजाजी कनबे नहि करै छै। हमर ससुर कहलकै रे तू अखन नहि बुझबी, बच्चा छै। हमर सार तैयो जिद ठानि देलकै। हमर ससुर कहलकै रे बौआ दीदी तऽ गाड़िए तक कनै छै, ई सार तऽ जिंदगी भरि कनतै। हकीकत बात छै भाई। तऽ ई बियाह के स्थिति एक बार जोर से थपड़ी बजा दियो सब गोटे मिलकर। जय हो जय हो, बड़ा खुशी भेल भाई। माधव से आग्रह करब जे अपने के मंच पर डिमांड भ रहलै है।